अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एससीएस न्यूज। हम छी कमलेंद्र झा। खबर के शुरुआत करी और सबसे पहले बात करी दरभंगा में भेल तिहरा हत्याकांड के, जाहि के लऽ कऽ आइ मिथिला स्टूडेंट यूनियन के द्वारा अनिश्चितकालीन आमरण अनशन परिजन के घर के सामने शुरू कऽ देल गेल। अर्जुन कुमार के नेतृत्व में दरभंगा में घटित नृशंस एवं अमानवीय तिहरा हत्याकांड के विरुद्ध अनिश्चितकालीन आमरण अनशन के शुरुआत मिथिला स्टूडेंट यूनियन द्वारा कयल गेल हन। मौका पर उपस्थित पूर्व जिला अध्यक्ष अभिषेक झा कहलनि जे संजय झा के परिवार के साथ जे घटना भेल हन ओ काफी अमानवीय अछि। एहि घटना में संजय झा, हुनक बहिन और कोख में पलि रहल बच्चा के दर्दनाक मौत भऽ गेल। ई घटना भूमाफिया के द्वारा संचालित भाड़ा के गुंडा मंगवा कऽ कयल गेल, जाहिमे मकान के बुलडोजर से तोड़ल गेल और विरोध करे पर सबके आगि के हवाले कऽ देल गेल, जाहिमे गर्भ में पलि रहल 8 महीना के बच्चा समेत संजय झा और हुनक बहिन के मौत भऽ गेल। मुख्यतः एहि घटना के विरुद्ध मिथिला स्टूडेंट यूनियन 3 मांग के लऽ कऽ ई अनशन शुरू केलक हन, जाहिमे पहिल मांग अछि जे संलिप्त वरीय प्रशासनिक पदाधिकारी समेत सब अभियुक्त के गिरफ्तारी कयल जाय। पीड़ित परिवार के वर्तमान सरकार जिम्मेदारी लैत 25 लाख रुपया मुआवजा दिए और पीड़ित परिवार के बचल सदस्य के सरकारी नौकरी देल जाय। एहि अमानवीय व्यवहार सँ परिपूर्ण घटना के दोषी के स्पीडी ट्रायल चला कऽ शीघ्र दोषी के फांसी के सजा देल जाय। जब तक एहि मांग के पूरा नहि कयल जाइत अछि तब तक स्टूडेंट यूनियन के आमरण अनशन समाप्त नहि हैत। आमरण अनशन पर मिथिला स्टूडेंट यूनियन के पूर्व जिलाध्यक्ष अभिषेक कुमार झा और उदय नारायण झा बैसल छथि। मौका पर संगठन के संस्थापक सदस्य अनुप मैथिल, अविनाश कुमार, उज्जवल मिश्रा, गोपाल चौधरी, विद्याभूषण राय समेत कई लोग उपस्थित छलाह। एम्हर दोसर तरफ बहेड़ी थाना क्षेत्र में विपिन शर्मा हत्याकांड के लऽ कऽ आइ बढ़ई समाज द्वारा लहरियासराय धरना स्थल पर धरना प्रदर्शन कयल गेल। बहेड़ी थाना क्षेत्र अंतर्गत विपिन शर्मा हत्याकांड मामला में कार्रवाई नहीं होय सँ आहत बढ़ई समाज के लोग सब आइ लहरियासराय धरना स्थल पर धरना प्रदर्शन कयलनि और सरकार और प्रशासन के खिलाफ जमकर नारेबाजी कयलनि। दरअसल विपिन शर्मा के हत्या मामला में अखन तक पुलिसिया कार्रवाई सही ढंग से नहीं होय सँ नाराज लोग सब आइ धरना स्थल पर आबि कऽ धरना प्रदर्शन कयलनि और अपन मांग के ज्ञापन सौंपलनि। विपिन कुमार शर्मा मृतक के सभी 28 दिसंबर 2021 को विपिन शर्मा जी की जो निर्मम हत्या की गई है, और ऐसे निर्मम हत्या की गई है जो अवर्णनीय है, उसका वर्णन नहीं कर सकते हम। लेकिन जब हमने उस परिवार को देखा तो बहुत तकलीफ हुई, और इतनी तकलीफ हुई जो हम आपको बता नहीं सकते हैं। हमारा मानना यही है जो हम अपने समाज के द्वारा इस परिवार को पोषित करें और सरकार के ऊपर जो हमारी मांगे हैं इस परिवार का भरण पोषण के लिए हम सरकार से मांग करते हैं, क्योंकि उस परिवार में 3 बिटिया हैं। आगे उस तीनों बिटिया की भविष्य चिंताजनक है, जो आगे क्या होगा। इसलिए मैं सरकार से मांग करता हूं जो इस परिवार को अविलंब जो मुआवजा बनता है वो दिया जाए। दूसरा मांग हमारा है 284/21 का जो केस है, बहेड़ी कांड संख्या 284/21 है, उसका उच्च स्तरीय जांच किया जाए, ताकि इसमें फंसे जितने भी लोग हैं जो इस निर्मम हत्या में शामिल हैं उनको अविलंब प्रशासन हिरासत में ले और उसको उस जगह पहुंचाए जहां की उनको कारावास की सजा दी जाए। दरभंगा के जिलाधिकारी राजीव रोशन आवास योजना के लऽ कऽ समीक्षा बैठक केलनि। दरभंगा के समाहरणालय सभा कक्ष में जिलाधिकारी राजीव रोशन के अध्यक्षता में आवास योजना के लऽ कऽ एक समीक्षा बैठक कयल गेल, जाहिमे सब प्रखंड विकास पदाधिकारी, अंचलाधिकारी, राजस्व कर्मचारी एवं आवास सहायक मौजूद छलाह। बैठक में सर्वप्रथम प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के भूमिहीन लाभुक के जमीन एवं आवास दिलावे में भऽ रहल विलंब के लऽ कऽ संबंधित राजस्व कर्मचारी एवं आवास सहायक सँ जवाब तलब कयल गेल, जाहिमे बहादुरपुर के खराजपुर आवास सहायक सँ कारण पृच्छा कयल गेल। अन्य आवास सहायक के अपन लंबित योजना के पूर्ण करे हेतु 1 माह के समय देल गेल हन। जिलाधिकारी बहादुरपुर, केवटी, घनश्यामपुर, बेनीपुर, कीरतपुर, बहेड़ी एवं बिरोल प्रखंड के ओहन पंचायत जहां भूमिहीन लाभुक के भूमि उपलब्ध करावे में कर्मचारी एवं अंचलाधिकारी द्वारा विलंब कयल जा रहल अछि, हुनका चेतावनी दैत अतिशीघ्र ओहन लाभुक के बासगीत पर्चा या क्रय नीति के तहत भूमि उपलब्ध करावे के निर्देश देल गेल। बैठक में अधिकतर कर्मचारी 2 से 3 दिन में भूमि के व्यवस्था कऽ दै के विश्वास दिएलनि। प्रधानमंत्री आवास योजना के तहत ओहन प्रखंड जहां अखन तक 80% आवास पूर्ण नहि करायल गेल हन, ओहि प्रखंड के ओहन पंचायत जहां लंबित आवास निर्माण के संख्या सर्वाधिक के आवास सहायक सँ एक एक क जवाब तलब कयल गेल। एहिमे कुशेश्वर स्थान के बिसहरिया, महिसौत, दिनमो, मसानखोन, बेनीपुर के गणेश मनोल बलनी सँ कारण परीक्षा कयल गेल। ओतहि जाले के आवास सहायक मनोज कुमार के चयनमुक्त करे के निर्देश देल गेल। जिलाधिकारी कहलनि जे आवास योजना के प्रथम किस्त के राशि लऽ कऽ आवास निर्माण प्रारंभ नहि करे वाला लाभुक सँ राशि वसूली कार्रवाई तत्परता सँ कयल जाय। एहि के लेल सबसँ पहिले सफेद नोटिस, फेर लाल नोटिस और फेर नीलाम पत्र बात दायर कयल जाय। एहि के उपरांत प्राथमिकी दर्ज कराबैत हुनका बैंक खाता के भी फ्रीज करे के कार्रवाई कयल जाय। यदि लाभुक प्लिंथ लेवल तक निर्माण कऽ लेने छथि तऽ तुरंत द्वितीय किस्त के राशि मिल जेबाक चाही। एहन आवास सहायक जे समय पर द्वितीय किस्त के राशि उपलब्ध नहि कराबैत छथि, हुनका चयन मुक्त करे के कार्रवाई कयल जाय। लंबित इंदिरा आवास योजना के समीक्षा के दौरान बतायल गेल जे 1,04,000 लाभुक के वर्ष 2010 से 16 तक इंदिरा आवास के स्वीकृति प्रदान कयल गेल छल, जाहिमे सँ 79,678 के आवास पूर्ण भेल। शेष लाभुक के संबंध में डाटा अद्यतन नहि कयल गेल हन। जिलाधिकारी सब प्रखंड विकास पदाधिकारी के ओहन लाभुक के सत्यापन करा लै एवं डाटा अद्यतन करे के निर्देश देलनि। यदि कोनो लाभुक राशि लऽ कऽ आवास निर्माण नहि करबेलनि हन तऽ हुनका सँ राशि वसूली के कार्रवाई करे के निर्देश देलनि। उप विकास आयुक्त बतौलनि जे आवास प्लस योजना के तहत एहि वर्ष 17,018 लाभुक के जे प्रतीक्षा सूची में 2018 सँ छथि के 27 फरवरी के मुख्यमंत्री के द्वारा स्वीकृति प्रदान कयल जायत। सब प्रखंड विकास पदाधिकारी एवं आवास सहायक के कैंप मोड में प्रतीक्षा सूची के दुरुस्त कऽ ले के निर्देश देल गेल। जिलाधिकारी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के तहत स्वीकृत योजना के 95% 31 मार्च तक काम पूरा करे के निर्देश सब आवास सहायक के देलनि। बैठक में उप विकास आयुक्त तनय सुल्तानिया, सहायक समाहर्ता अभिषेक पलासिया, अपर समाहर्ता विभूति रंजन चौधरी, निदेशक जिला ग्रामीण विकास अभिकरण गणेश कुमार, उप निदेशक जनसंपर्क नागेंद्र कुमार गुप्ता एवं संबंधित पदाधिकारी उपस्थित छलाह। इम्हर यदि पूरा मामला पर देखल जाय तऽ एहि बेर कोरोना के नया गाइडलाइन जारी होय से पहले, मतलब 6 तारीख के जे कोरोना के लऽ कऽ नाइट कर्फ्यू और अन्य प्रतिबंध लगायल गेल छल, ओहिसँ पहले डीडीसी द्वारा नया लाभुक के चिन्हित कऽ कऽ हुनकर सबके आवेदन लैके ओ आदेश देने छलाह जे 1 फरवरी से 15 फरवरी तक चलायल जाय के छल। लेकिन कोरोना के सख्ती के कारण सरकारी गाइडलाइन जे आबि गेल ओहि के बाद एहि काम के 6 तारीख के रोकि देल गेल छल। मतलब 15 तारीख तक जे आवेदन लैके छल ओ आवेदन 5 तारीख तक ही लेल गेल, ओहिके बाद रोकि देल गेल हन। जरूरत एहि बात के जे बहुत एहन योग्य व्यक्ति छथि जिनका आवेदन करैके अछि, हुनकर आवेदन तैयार अछि, लेकिन जिला प्रशासन के तरफ से फेर से एहि पर कोनो तारीख मुकर्रर नहि कयल गेल हन, कोनो समय अखन तक निर्धारित नहि कयल गेल हन। जिला प्रशासन के चाही जे एहि पूरा मामला के देखैत आब जबकि कोरोना के पूरा बंदिश खत्म भऽ गेल हन तऽ फेर से जे समय बचल अछि 15 दिन में से ओकरा एक बेर फेर से जारी कयल जाय, ताकि बाकी योग्य उम्मीदवार भी अपन अपन आवेदन जमा कऽ सकथि। अभी प्रधानमंत्री आवास योजना के कंप्लीशन को लेकर के समीक्षा बैठक की गई थी। निर्देश दिया है गया है कि जो भी आवास आवास विहीन है, जिनके पास भूमि नहीं है, उनको भूमि उपलब्ध कराते हुए उनको सैंक्शन कर दिया जाए। दूसरा मुख्य निर्देश है कि आवास कंप्लीशन का निर्देश दिया गया है कि सभी लाभुकों का आवास निर्माण पूर्ण हो जाए, इसके लिए करें। और जो लाभुक जिद्दी किस्म के हैं, राशि लेने के बाद भी नहीं बना रहे हैं, उनको नोटिस करते हुए सर्टिफिकेट पेश करके राशि की वसूली के लिए हम लोग प्रक्रिया करेंगे। एससीएस न्यूज में अखन वक्त भऽ रहल अछि एकटा ब्रेक के, ब्रेक के बाद समाचारक सिलसिला जारी अछि। Global health care and diabetes research centre, जो बिहार में पहला अंतर्राष्ट्रीय तकनीक एवं आधुनिक सुविधाओं से लैस सुपर स्पेशलिटी डायबिटीज केंद्र है, जहां एक छत के नीचे डायबिटीज से संबंधित सारी सुविधाएं मौजूद हैं, जैसे कि diabetes heart care, diabetes eye care, diabetes neuro care, diabetes foot care, diabetes pharmacy और डायबिटीज प्रयोगशाला। पता Jesus and Mary school के पास, Rahamganj, Darbhanga, Bihar. Hotel Grand S M Residency, a home away from home. 35 well equipped room यहाँ उपलब्ध है, जिसमें मॉडर्न एमिनिटीज और फैसिलिटीज उपलब्ध है। यहाँ 24 घंटा गर्म और ठंडा पानी उपलब्ध, विद्युत आपूर्ति में कोई कोताही नहीं, फ्री वाईफाई, लॉन्ड्री और कई अन्य फैसिलिटीज इस होटल में उपलब्ध है। Hotel Grand S M Residency ISO certified है। हमारा पता है एस एम प्लाजा, मिर्जापुर चौक, स्टेशन रोड, दरभंगा। हमारा कॉन्टैक्ट नंबर है 9572077779। दूसरा नंबर 8051118822, 8051118822। हमारे यहाँ अदर यूनिट्स हैं, स्वादिष्ट family restaurant, free home delivery facility available. Contact number 9572077773। दूसरा नंबर 7766912120। इसके अलावा यहाँ सौभाग्य मैरिज हॉल भी उपलब्ध है, जिसमें 500 लोगों के बैठने की क्षमता है। सौभाग्य बैंक्वेट हॉल भी उपलब्ध है, जिसमें भी 500 लोगों के बैठने की क्षमता है। इसके अलावा the rock conference hall भी यहाँ उपलब्ध है, जिसमें 50 लोगों के बैठने की व्यवस्था है। कॉन्टैक्ट नंबर 8051118822। इसके अलावा यहाँ पर राज स्वीट्स एंड बेकरी भी है, जिसका कॉन्टैक्ट नंबर है 7766912117। दूसरा नंबर 9572077774। हमारे कैंपस में A1 art gallery भी मौजूद है, जिसमें आप घर के सजावट के लिए कोई भी सामान अपनी इच्छा अनुसार खरीद सकते हैं। यहाँ पूजा के लिए मूर्ति और सजावट के लिए हर तरीके का सामान उपलब्ध है। हमारा पता है hotel Grand S M Residency, S M Plaza, Mirzapur Chowk, station road, Darbhanga. Bombay kulfi, देश का जाना माना बॉम्बे कुल्फी अब दरभंगा में। यहाँ उम्दा क्वालिटी की सभी डिलीशियस आइसक्रीम उपलब्ध है। यहाँ कुल्फी स्टिक, जिसमें मलाई, अल्फांसो मैंगो, पिस्ता, स्ट्रॉबेरी, पान मसाला शामिल है। बॉम्बे कुल्फी स्पेशल में फैमिली पैक, कुल्फी शेक, फालूदा, रंगीला 4 in 1 उपलब्ध है। यहाँ बैठकर खाने की सुविधा उपलब्ध है, तो देर न करें, परिवार सहित पधारें और बेहतरीन स्वाद का आनंद जरूर लें। हमारा पता है बॉम्बे कुल्फी, नियर इंदिरा चौक, मिर्जापुर, दरभंगा। Doctor RLR public school, CBSE curriculum, गुणवत्तापूर्ण शिक्षा को प्राथमिकता, सेल्फ कॉन्फिडेंस को बढ़ाना हमारा मकसद है। सामाजिक कार्यों के प्रति सजग, स्कूल में कड़ाई से सीसीई पैटर्न सीबीएसई पाठ्यक्रम के द्वारा लागू है। यहाँ ई लाइब्रेरी की सुविधा उपलब्ध है, कंप्यूटर लैब की सुविधा उपलब्ध है, उन्नत लेबोरेटरी की सुविधा उपलब्ध, स्मार्ट क्लास की पूरी व्यवस्था यहाँ उपलब्ध है। छात्र छात्राओं को स्कूल तक लाने और घर तक पहुँचाने के लिए ट्रांसपोर्ट की व्यवस्था उपलब्ध है। हमारे यहाँ अनुशासन का विशेष स्थान है। स्वस्थ वातावरण को जागृत रखने के लिए स्वच्छता पर विशेष ध्यान दिया जाता है। शिकायत और सुझाव को प्राथमिकता के आधार पर लिया जाता है। हमारा पता है doctor RLR public school, सदर थाना road, Darbhanga, pin code 846009, mobile number 9430827387, 9835257788। Break के बाद पुनः स्वागत है। बिहार में ऐसा बोर्ड एग्जाम शुरू भेल हन। दरभंगा में भी काफ़ी शांतिपूर्ण माहौल में 10th के परीक्षा ऐसा शुरू भ गेल। बिहार के 10वीं मतलब बोर्ड के एग्जाम आइ से शुरू भऽ गेल। दरभंगा में विभिन्न परीक्षा सेंटर के हमर वरीय संवाददाता दिलीप झा आइ ओतऽ पहुँच कऽ ओहिठाम के जायजा लेलनि। कुल मिलाकऽ परीक्षा शांतिपूर्ण ढंग से कदाचार मुक्त माहौल में भऽ रहल अछि। हर तरफ परीक्षा के लऽ कऽ छात्र सब में उत्साह अछि। कहाँ आप आए हुए हैं? यहाँ हम यहाँ बच्ची का एग्ज़ाम दिलवाने के लिए आए हुए हैं, MLA academy Laheriasarai school में। क्या परेशानी हो रही है? कुछ कोई परेशानी नहीं, सब अपने पानी का इंतज़ार में खड़े हुए हैं। किस चीज़ का एग्ज़ाम है? किस चीज़ का एग्ज़ाम है? आज जो मैट्रिक का एग्ज़ाम है और अपने पाली के इंतज़ार में सब खड़े हुए हैं और फर्स्ट सीटिंग चल रही है, दूसरे सीटिंग के इंतज़ार में जितनी भी बच्चियाँ सब खड़ी हुई है। हालांकि दरभंगा में जखन परीक्षा कोनो शुरू होइत अछि तऽ विद्यार्थी के साथ साथ दरभंगा वासी के सांस फूलऽ लागैत अछि और एकर कारण होइत अछि जे परीक्षा शुरू होइते ही अचानक शहर में काफ़ी भीड़ बढ़ि जाइत अछि और ई भीड़ दोपहर के टाइम में बहुत ज़्यादा भऽ जाइत अछि, किएक तऽ प्रथम पाली के परीक्षा समाप्त होइते ही सारा छात्र सड़क पर आबि जाइत छथि, अपना अपना गंतव्य के तरफ प्रस्थान करैत हेतु, और द्वितीय पाली के छात्र जे अपन सेंटर के तरफ जा रहल रहै छथि, एहि बीच में भीड़ आबैवला छात्र छात्रा और जायवला छात्र छात्रा के लऽ कऽ एतेक ज़्यादा भऽ जाइत अछि जे दरभंगा शहर बिल्कुल हाँफऽ लगैत अछि, रेंगऽ लगैत अछि और हर तरफ लोग जाम के कारण परेशान भऽ जाइत छथि। एग्जाम देने के लिए। किस चीज़ का एग्जाम देना है? टेंथ का। टेंथ का। किस विषय का एग्जाम है आज? आज मैथ का। मैथ का। किस क्लास का? 10th class का। कैसा एग्जाम रहा? अच्छा ही रहा। दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर आई समस्तीपुर रेल मंडल के मंडल समिति के बैठक में शामिल भेला। आई दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर पूर्व मध्य रेलवे समस्तीपुर मंडल के मंडल समिति वर्ष 2019-24 के माननीय सांसद के द्वितीय बैठक में सम्मिलित भेला। वो बैठक में यात्री सुविधा एवं रेल विकास परियोजना से संबंधित विभिन्न विषय के रखलनि। गोपाल जी ठाकुर कहलनि जे दरभंगा के सब 10 रेलवे ओवरब्रिज के निर्माण कार्य प्रगति पर अछि। एहिके निमित्त रेलवे द्वारा जीडीए अनुमोदित कऽ बीआरपीएनएल के भेज देल गेल हन एवं कार्य के शीघ्र निष्पादन हेतु रेलवे प्रयत्नशील अछि। ओ कहलनि जे मिथिला क्षेत्र अंतर्गत आबयवला सब रेलवे स्टेशन पर मिथिलाक्षर में नाम लिखल जाय हेतु रेलवे द्वारा सकारात्मक पहल करैत राज्य सरकार एवं रेलवे परामर्शदात्री समिति से मंतव्य मांगल गेल हन। सांसद कहलनि जे जल्द ही लहरियासराय स्टेशन के एक नया रूप देखे के लेल मिलत। स्टेशन पर उच्च स्तर प्लेटफॉर्म के साथ नव स्टेशन भवन एवं प्रतीक्षालय के निर्माण कयल जा रहल अछि। बीतल दिन ऊपरगामी पुल के उद्घाटन भी कयल गेल। एहिके साथ स्टेशन के बाहरी एवं सर्कुलेटिंग एरिया एवं प्लेटफॉर्म सतह के विकास के लेल लगभग 2.5 करोड़ के कार्य स्वीकृत अछि। ओ कहलनि जे जाम के समस्या के निदान हेतु लहरियासराय रैक पॉइंट से पंडासराय गुमती तक अप्रोच सड़क के निर्माण कयल जाय ताकि ट्रक के आवागमन निर्बाध रूप से भऽ सके। सांसद गोपाल जी ठाकुर कहलनि जे सकरी हसनपुर परियोजना पूर्ण करे के दिशा में विभाग तत्पर अछि। एहिके निमित्त कुशेश्वर स्थान से हसनपुर के कार्य मार्च 23 तक पूर्ण कऽ लेल जाय के संभावना अछि। ओतहि पक्षी अभयारण्य के कारण बाधित हरनगर से कुशेश्वर स्थान के कार्य के निष्पादन हेतु वन विभाग बिहार सरकार से वार्ता कयल जा रहल अछि ताकि एहि परियोजना के पूर्ण करे में और विलंब नहीं हुआ। ओ कहलनि जे दरभंगा से मुजफ्फरपुर कुशेश्वर स्थान से सहरसा रेलखंड के निर्माण कार्य प्रक्रियाधीन अछि। ओतहि दरभंगा से सहरसा तक सकरी निर्मली सरायगढ़ सुपौल होइत अप्रैल 2022 तक कनेक्टिविटी उपलब्ध कराबय हेतु युद्धस्तर पर कार्य कयल जा रहल अछि। ओ कहलनि जे दरभंगा सीतामढ़ी रक्सौल नरकटियागंज के दोहरीकरण हेतु कार्य कयल जा रहल अछि। डीपीआर के कार्य प्रगति पर अछि। सांसद कहलनि जे जल निकासी हेतु फाटक संख्या 18 पंडासराय गुमती से फाटक संख्या 28 कंगवा गुमती तक नाला निर्माण हेतु आवश्यक एनओसी और प्राकलन पर सक्षम अधिकारी द्वारा अनुमोदित क निर्माण कार्य हेतु भेज देल गेल हन। एकर निर्माण कार्य नगर निगम द्वारा करायल जेनाइ प्रस्तावित अछि। ओ कहलनि जे लहेरियासराय स्टेशन पर लो कॉस्ट ओवरब्रिज निर्माण हेतु विभागीय स्तर पर तेजी से कार्य कयल जा रहल अछि। गोपालजी ठाकुर कहलनि जे रेल भूमि प्राधिकरण द्वारा दरभंगा स्टेशन के विश्व स्तरीय स्टेशन बनायल जेनाइ प्रस्तावित अछि। जल्द निर्माण कार्य प्रारंभ कयल जायत। ओ कहलनि जे जयनगर से बर्दीवास नेपाल तक रेल परिचालन शीघ्र प्रारंभ कयल जायत। भारतीय रेल के तरफ से सब औपचारिकता पूरा कऽ लेल गेल हन। गोपालजी ठाकुर कहलनि जे दरभंगा स्टेशन पर सेल्फ ऑपरेटेड अनारक्षित टिकट एटीवीएम कार्य प्रगति पर अछि। मशीन लगायल जा चुकल अछि एवं शीघ्र ही संचालन प्रारंभ कऽ देल जायत। ओ कहलनि जे मिथिला के सुप्रसिद्ध भोजन चूड़ा दही के मेन्यू में शामिल करे हेतु विभाग तत्पर अछि। एहिके लेल आईआरसीटीसी के प्रस्ताव भी भेजल गेल हन। संगे संग गोपालजी ठाकुर दरभंगा मधुबनी सहित मिथिला क्षेत्र अंतर्गत आबय वाला सब रेलवे स्टेशन पर मैथिली में उद्घोषणा प्रारंभ कयल जाय के भी बात कहलनि। ओ बैठक में नवादा गांव के पास जगदम्बा हॉल्ट के निर्माण हेतु आवश्यक कदम उठावे के लेल भी कहलनि। एससीएस न्यूज के अंक में अखन एतबा। अगिला अंक में फिर किछु और समाचारक संग उपस्थित है। तब तक अपने सब देखैत रहू एससीएस न्यूज। नमस्कार।